मौसी के कहलिए एक लबाज में आबे देखा कल के बियाह करा देबो केने गेला मौसी या ये खाना पर से छियो ला आबे चौकी ला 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 चौकी पर नहीं बैसबे आते खेबी ला ला नीचे में हम खा लै छी अच्छा खा ला कते दिन पर एला हन रे कनी खो पी अरे बौआ आय। कहलिए जे हमर जीजाजी तोहर बाबूजी ठीक छथिन धूर ओहि बेठुला के तऽ नामे नहि ले नामे नहि ले मौसी तू आ भैया भौजी की ठीक कहै हौ? छै ओकरा एको रति धन फिकर नहि एखन बेटा या तऽ जुआ रहलै एकर बियाह शादी कऽ दिए आँय उ तऽ खाली बकरी के पाछे पड़ल रहतो कोन बकरी बियेलै कोन नहि बियेलै कोन बाहतै कोन ककरा सीवन पड़तै एहन इएह बात मे बाजै लागल छे रे छौरा रे रे मौसी छियो शरम नहि होय हो तोरा रहतो। तुरन्ते शर्मा जे भऽ गेलै बात रे। है से कहलियौ छौरा नहि तन बाक खो खा हूँ तरकारी नीक लागै छ हाँ गे मौसी आलू सोयाबीन के बनेलिए हन आलू सोयाबीन के हाँ बस सुंदर हो बस सुंदर हो आब रो साग सबके दिन छै तोरा तऽ सागो बड़ पसन्द छौ ने साग तोड़बा मौसी हमरा सबे सकल बियाह करा के हमरा जल्दी से भेज दी है बौआ आइ काल्हि नीक लड़का सबके तऽ देखै छी पढ़ल लिखल के बियाहे नहि होइ छै आ तोरा तऽ कद काटी एते छोट छौ पढ़लो लिखलो नहि छै लड़की कोनो बौआ छै जे ककरो पकड़ि कऽ लऽ आइयो आ तोरा हम बियाह करा दियौ आँय गे मौसी हमरा एगो कोन एहन दिक्कत है आँय भैंसी चराइए लै छियै गाय के सानी लगाइए दै छियै बकरी चराइए लै छियै तऽ हमरा मे कोन एहन दिक्कत है सब काम कइए लै छियै आँय अरे उ तऽ हम बुझलियै ने लेकिन आइ काल्हि के लड़की जे छै से आइ काल्हि के लड़की सब भऽ गेलै फैशनदार उ सोझ साझ के मॉडल के खोजै छै से नहि बुझलियै भैंसी चरबाबा के के खोजै छै आब तऽ गाँवो घर के लड़की हीरो वाला लड़का खोजै छै बताया तू तोहर कहै के मतलब की छौ आँय एहिके मतलब हमर बियाह नहि करा देबही आँय तू कह रे बियाह बियाह कते तू रटने छै कहलियो तऽ लड़की अगर मिलतै न तऽ हम खोज के तोरा बियाह करबा देबो नहीं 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 बात के झापे के कोशिश नहीं कर आए के तखन से हम तोरा खुशामद करे छी आओ आ तू बात के पलटे छै पलटे छै हम न करा रे खान ले आरो लाबै छियो रे रे बाबा तू कहाँ जाके हैं ओना कह के खुशामद करे छी तब तू रे रह न दू बियाह चारि तू हमरा दिन, ने करा रे, देबे। रह न दू चारि दिन कनी मौसो कनी दूर चलि गेलखिन हन खेत नहीं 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 हम तो एक मिनट ठहरे ना सकै छु आ तोरा से दू चार दिन रे रहियौ बौआ रे रे बौआ रे रे रुक न रे खा पी के साँझ में जइहा रे नहीं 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 अब नहीं अटके वाला छियौ आ कहियो अबो नहीं करबो तोरा दरवाजा पर रे रुक न रे बुझ एते दिन पर आयल छै छौड़ा आ से रुकबो नहि केलै कहलियै चल दू चारि दिन रहितै खा पी कऽ जैतै से ढंग से खेबो नहि केलै तोरी बहिनी हम कहलहुँ मौसी लग जा मौसी हमरा बियाह करा दे लेकिन मौसियो ने हमर फरियाद सुनलक अब कतऽ जाउ कहाँ कहाँ ने बौएलहुँ लेकिन आब की करू अब की करू हाँ। अब लग रहा है बाबा के बात रे बौआ रे की टेंशन लै छ छपरा स्टेशन चल जो ओहिठाम बहुते छक्का सब रहै छै हे लौंडे सब बियाह कऽ लिअ हाँ अब इएह कयल जाय इएह कयल जाय जे बाबा कहने छलै बाप के अल्हुआ भैंस के दोसर के बात करत खाली विवाह विवाह आ तो काम ये खाद छिटै के से नहि छिटै ये खाली विवाह पीछे दोसर के बात करैत रहत एहन हम देखलू हन बेटा के एते गहूम बाउ में खाद छिटै के ये अखन तक पूरा खेत नहि भेल छिटल दूगो खेत में थाकि गेलू करैत करैत काम जाहिसँ पेट भरतै से काम नहि करतै खाली विवाह पर ध्यान रहतै बाबूजी बाबूजी बाप क्या हुआ के छै बाबू बाबू आ तो हम अपने बच्चे खाद छिटैत छिटैत देबै के तबाह छी आ तो बच्चे चिल्लाइया हम चिल्लाइ छियै हिनका तऽ कहै लागलिन कि चुनाव बौआ कतौ नहि मिल रहल है हमरा ठेका में बान्हल छै चुरा ला बौआ काल हो के किछु होतन तऽ कहथिन कि हमरे नाम फसाइथिन कि अहीं एना करबेलियै तऽ हमर बेटा कतौ चलि गेल तऽ अगना नहि आयल हँ नहि अंगना आयल तब ने हिनका लग एलियन हँ से कहथिन ने अब कतौ गेलै से हम जाने हमरा मालूम है हम तऽ खाद छिटै लए आबि गेल छलहुँ तऽ खोजथिन तब ने कि घर बैसल बैसल हिनका काज होतन आँय कहलू हन खाना नहीं खेलक हन अंगने नहि आयल तऽ खाना कतऽ से खैतै गेलै से गेलै कतौ से नहीं कही अरे छपरा से लौंडा लाया है इससे ब्याह रचाया है हाय, हाय, ठीक है, हाय, हाय। मथरान काकी हाँ, ठीक है गोर लगै छी काकी गोर लगै छी खुशी रहू आशीर्वाद खुशी दिअ। रहू आ ये अरे के- गोर लगिए ओ कोन गोर कन्या लगती है कऽ काकी खुशी रहू खुशी रहू आ, ये बउआ ये आय। ये ई कोन कन्या कऽ लेलियै ये लौंडा जकाँ लगै है तो क्या करते काकी अरे छपरा गए आ लौंडा के पटिया के ओकरा से बियाह कन्या कऽ नहि लिए भेटल ये से ई लौंडा के से कऽ लेली शादी दूर जाइए दूर जाइए बोलते हैं अभी से लौंडा हाय से हाय बियाह कर। काकी 10 रुपया दीजिए ना अरे हाय हाय मत करिए ये ट्रेन के बोगी नहीं है ऐसे 10 रुपया 5 रुपया मांग रहे हैं ये मेरा गांव है ये वो मेरा आपका काकी गाँव है है हाँ काकी जी प्रणाम काकी आहे खुशी रहू कहियो खुशी रहू अहें कहियो काकी आँय। अब छौरी मौगी नहीं मिललै तऽ लौंडो से बियाह कऽ लेलियै तऽ कोनो खराब केलियै जाउ, अहाँ बड़ अरे खराब नहीं बतू तऽ नहीं बकरी तऽ बतुए मिल गेलै बहुत भऽ गेलै जाउ, जाउ अहाँके जे मन हाय बात हाय करै छी। हाय हाय आँय, केकरा नहि कहलियै हमरा बियाह करा देला काका गोर लगै छी आब नीके हाँ का ले गोर लगिए ना हो। लगता है काका हाँ हाँ हाय नीक हाय है ना काका हमर 20 टका कनिया? दीजिए काका ओह 20 रुपया काहे मांगती है, काहे मांगती है? आँय, ये ट्रेन के बोगी नहीं है, सिर्फ 20 रुपया 5 रुपया मांग रहे हैं सबसे। आँय, ऐसे करिएगा तो गांव घर के लोग सब क्या कहेगी हमको? अरे ये क्या सब कहेगी? छोड़ो तुम, ये बताओ कि तुम्हारा गांव कितना दूर है घर? अरे घर नजदीके है, बस बस अगला मोड़ से कटेंगे सोचे अपने घर पर रुकेंगे। ओ ठीक है। हाँ, कौन हाँ। कौन रहता है? अरे मेरा भौजी रहता है, बाबूजी रहता है। कनिया, कनिया। की कहै छथिन बाबूजी? कनि मोबाइल दियो। की कहै मोबाइल लेके? थाना में खबर करबै, बेटा नहीं मिलै तो तऽ की करबै? ओ कोनो दूध पीवा बच्चा छन जे हेरा गेलन? कतौ गेल होतै, अपना घुमि फिर के चलि एतै। अहाँ दादा के पूछै छै घुमि फिर के चलि एतै? 4 दिन से रवाना छै तऽ सूचना नहि देबै लिख के? थाना पुलिस कहथिन तऽ कुछो सोच समझ के करथिन, एनाहिए थाना पुलिस कऽ देथिन। कथी हम सोचिए? आब न करबै तऽ कहिया करबै से कहू। कोनो जरूरी नहीं है थाना पुलिस करने से डार्लिंग, यही घर है मेरा। मरबै ई ककरा आइ लड़का उठा के से नहि कही। किताय किताय ई केकरा से बियाह कऽ के चलि एलै हँ? बाबूजी गोर लगती है। तू की गोर हमरा लागे छै रे? गोर लगिए ना, गोर लगिए, मेरा बाबू है। गोर लगते हैं बाबूजी। बाप रे। भौजी के गोर लगिए। हाय हाय के दाय के गोर दाय, लगते हैं। गोर लगते एहे हमर दियादनी छियै यो। हाँ ऐसे हम यही दियादनी है आपकी, समझे कि नहीं? आपसे सुंदर है, देख नहीं रही है? हमरा से कथी सुंदर है यो? आय देखे में जेना बुझाय लवंडा लगैया। लौंडा? हाँ लौंडे हैं। अरे बाप रे बाप, लौंडा से शादी कऽ लेलकै, बाप रे बाप ना। हाँ तो क्या करते, क्या करते? आपको निहोरा करते करते, पैरदारी पकड़ते पकड़ते हमको चप्पल घिसा गया, हाथ में का तरवा घिसा गया। हाँ, लेकिन बियाह नहीं कर दिए तो हम अपन लौंडे से बियाह कर लिए। छपरा गए थे, लौंडा के पटिया या ओकरे से बियाह करके चले आए। यो अरे नहीं बकरी मिला तो बतिये मिला, हम बतिये लोग के गुजर काट लेंगे। अकरा जे कोन ली त धिया पुता केना हेतै एकरा से कह? केना हेतै? अरे जेना हेतै तेना एकरा गारि फाड़ि के दै पड़तै बच्चा। अरे बाप। हाँ क्यों क्यों ना बात बात करैया क्या डार्लिंग, बच्चा दीजिएगा ना? दूर जाइए, कैसा बात करते हैं आप? आपसे हुआ बच्चा तो ठीक है, नहीं तो इस बुढ़े से ले हमको कहाँ ले जा रहे, हमको कहाँ ले जा रहे? अरे, दाय, हाय, दाय, हाय। बाबू के छोड़, छोड़ो हमरा बाबू। बचा दे बोले, बचा दे रे, बचा दे। बियाह किया हमरा से आ बच्चा लेगी हमरा बाबू से? हाँ, हटाओ बाबू हटा। बात करती है, यही काम करती है। हाँ, क्या समझती है? के दाय के दाय, घर में कौन कौन लीला देखे के मिलै है? आय ई सब एना करे जाए घर में लोग तो की करे? काहे की डार्लिंग, चलिए सुहाग रात के दिन है, आज सुहाग रात मना लेते हैं अपने दूर। बाप रे बाप, जय जलंदा साथे सुहाग रात मनबे तो बाप क्या ये हुआ करिए? हाँ, लंडा साथे सुहाग रात ने मनैये तो केकरा साथे मनैये? बात करे ला ये लाहन। आय हो तू जब भागते पपीता गाछ में पाकल पपीता खोजे ला, अगर पाकल पपीता नहीं मिलता तो कचका तोड़ भाग ना हो। हाँ, कहिया, हाँ। चलिए डार्लिंग सुहाग रात हट यहाँ पर। मुझको ससुर जी माफ करना, गलती ए, चल, चल, हमारे चल, से चल, हो चल। गई। घुपचू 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 घुपचू। हाय घुपचू घुपचू हमरा बाप साथे काहे करती है? अरे घुपचू को घुपचू करना है तो हमरा साथे चलिए करिए। बाप रे बाप, बाप के यलुआ ला छाती पीटे छत हो। हाय, गंदा जरे शादी करे गंदा नहीं के देखबे दिया पुता दे से नहीं के ये तो पोता के तोरा आंख देखा देबा। अरे चल। बोले इस बुढ़े को भी ले चलो ना साथ में। अरे हम है ना, हम तो संभालबे नहीं करते, आप बुढ़ा संभाल गेला। चलिए चलिए। अरे पूरे गांव भी आ जाएगा ना तो हम उनको संभाल लेंगे। इस बुढ़े के बात करते चल, हैं। पूरा गांव के संभाले। तू कतऽ जाइ छह बाप गाल हुआ? हमहू बनेबौ सुहाग रात। अरे भाई, जा, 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 जा। के दाय के दाय, अरे केना करै छै अहाँ सब यो? आय केना बाबूजी के घर से निकाल देलियै? हाय, बेसी बाजब अहाँ, बेसी बाजब, डिस्टर्ब करे ला अहाँ सब यार। हमहू जाइ छी घर। निकलो, अरे निकलो। काहे करती है? चलिए डार्लिंग चलिए, आराम से सुहाग रात मनाते हैं, चलिए। हाय अहाँ सब की देखे छै टुकुर टुकुरियो? अब की करते, छड़ा सबके बियाह नहीं हेतै तऽ इएह ने काम करतै, छोड़े में छोड़ा बियाह कऽ के नहीं रहतै। हाय तेहन समय चलि एलै, लोक सब की केलक तऽ बेटी के गर्भे में हत्या केलक, गर्भे में मारि देलक। हाय एना करबक चाही? अरे भूर में हत्या करनाइ पाप होइ छै, बुझलियै कि नहि?